नमस्कार प्रणाम दर्शक बंधु। देख लिया अखन हमर सबके सेट लागि रहल यऽ। अखन से हम सब दुर्गा पूजा के नवरात्रा के डैनिया वाला वीडियो बनाबऽ जा रहल छी और एहन खतरनाक वीडियो बनऽ वाला यऽ जे वीडियो के देखला के बाद अपने सबके एकदम दिल कांपि जायत। लेकिन अहाँ सब कहबै कि ई अंधविश्वास के किया बढ़ावा दऽ रहल छी, डाइन जोगिन भूत प्रेत नहि होइ छै। लेकिन हम सब कहि रहल छी जे नहि होइ छै, लेकिन गाँव के अखनो जे कुरीति छै, गाँव में अखनो जे पुरान लोक सब जे कहत जे डाइन छै, भूत प्रेत छै, ई सब छै, तो ओहि सब चीज के ऊपर में हम सब वीडियो बना रहल छी। और देख लिअ अखन चूनालाल जी छथिन और हिनका जमीन के अंदर में ई मतलब कि मिट्टी तर में मिट्टी तर में ई गाड़ल रहै छथिन और एतऽ से डैनिया उखाड़ि कऽ पूरा तेल मालिश करै छै और खेलै छै। और चूनालाल जी केहन मतलब लागि रहल, देख लियौ पीछे सेटअप लागल लागि रहल छै, अखन खद्दा खुना रहल छै। इएह खद्दा के नीचे में मतलब हटि एतऽ रहब। बच्चा गड़ेतै। दोसर तरफ डैनिया से अहाँके मिलाबऽ जा रहल छी। ललमुनिया जी अखन डैनिया के कैरेक्टर में अखन नहि, ई नहि, गत्ता नहि बढ़िया हटि जाए ना यौ, ई नहि आब बढ़िया लागि रहल छै। सर जी उठा के दियौ ने, किछु नहि करियौ, अहाँ। के बचत होतै। आरामे से बौआ, नहि करियौ, एकरा एहि पर बस। कनी और एने घसक जाओ ना, कनी घूमे छथिन। हाँ ये ठीक, ई बढ़िया। छिछल जाओ, उसको हटा दे, ला ओकरा गत्ता उठाओ, गत्ता उठाओ। कहै छी अहाँ सब वीडियो वीडियो अरे बड़ा खतरनाक ढंग से। हाँ बैसल एहिमे ई नहि देखब अथी। देख लियौ, घबरा नहि करू। हाँ देख लियौ डैनिया के अखन जे कैरेक्टर में अखन जे छै ललमुनिया जी डैनिया के कैरेक्टर अखन निभेता। और डैनिया के जे शकले देख अहाँ सबके पता लागि गेल है तऽ जड़ी मंत्र सबसँ के देख कऽ। और ई डैनिया कोनो जे छै से मतलब विदेशी आर्टिकल डैनिया नहि छै, रियलिटी छै। ही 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 ही। अरे बाप रे बाप। बाप रे बाप। अरे माछ मार गेले गे डैनिया बाबा के पोखरिया, मारि लेला मछिया मछरिया गे। माछ मार गेले गे डैनिया बाबा के पोखरिया, मारि लेला मछिया मछरिया गे। चल चल गे डैनिया कदम पर, तोरा बेटा के खेबो बरहम पर। चल चल गे डैनिया कदम पर, तोरा बेटा के खेबो बरहम पर। माछ मार गेला गे डैनिया बाबा के पोखरिया, मारि लेला मछरी मछरिया गे। माछ मारा गेला गे डनिया बाबा के पोखरिया, तोहरे हिरो से बारहम बाबा झिझिया बनलियै हो, बारहम बाबा झिझिया बनलियै हो, हे बारहम बाबा झिझिया पर होइयौ ने सहाय बालकबा, बालक तोहर कुछियो न जानै चाहो। बारहम बाबा झिझिया पर होइयौ ना सहाय बाबा, बालक तोहर कुछियो न जानै चाहो। दर्शक बंधु देख रहल छी केहन लागि रहल यऽ ई डैनिया। ई डैनिया एकदम तेहन छै कि एकर मुँह कान देखला के बाद अनेरो डर लगै छै। लाइट बंद करियो तैयो आ तब देखियो तऽ ई डैनिया के देख लियो। आब एहि लाइट में देखियो डोरबा जी, राति में ई डैनिया के अगर कोई सही में हकीकत में देख ले तो पेशाब करला गाछी में तो पहले पेट में मुता देते। सही बात, सही बात, बिल्कुल दोसर सही कोई बात आदमी है। देख लेते तब तो डरेबे करते। हाँ। लेकिन हमरा घर पर जे कोई कहते सोनी है रियल के। नहीं नहीं, उन्हें उन्हें नहीं। तऽ दर्शक बंधु अखन हम सब जे वीडियो अखन हम सब मेकिंग देखाबऽ जा रहल छी और मेकिंग में देख रहल छी अहाँ सब कि अखन ई गड्ढा खुना रहल हन। गड्ढा के नीचा में जे छै से अखन ई चूना लाल के गाड़ल जेतै और चूना लाल के गाड़ला के बाद में कहल जाइ छै कि सप्तमी के दिन में डैनिया की करै छै कि राति में अबै छै। हम नहि कहि रहल छी, गाँव घर के लोक जे पुरनका लोक सब खिस्सा कहै छै ओहिके ऊपर में ई कहानी बनाबऽ जा रहल छी। कहै छै कि गरतिया होइ छै, मतलब जतऽ बच्चा के गाड़ल जाइ छै, जतऽ मतलब बच्चा के जतऽ सारा रहै छै, जतऽ गाड़ल जाइ छै बच्चा, ओहि ठाम में डैनिया अबै छै सप्तमी के दिन में और बच्चा के उखाड़ि कऽ जे 7 दिन पहिले मरल रहै छै मुर्दा, ओकरा उखाड़ि कऽ बच्चा के, आ उखाड़ला के बाद में निकालि जियाबै कऽ छै। और ओकरा काजर लगाबै छै, तेल के मालिश लगाबै छै, अपन मंत्र जादू टोटका से ओकरा जियाबै छै, आ जियेला के बाद ओहि के अगल बगल में पूरा खेलै छै। और ओहि समय में अगर कोई आदमी देख लेलकै और देखला के बाद अगर ओ बच्चा के लऽ कऽ चलि जाय आ डनिया कहैत रहै छै पीछे से घुरि ताक घुरि ताक, अगर घुरि कऽ ओ नहि तकलकै तऽ बुझियौ ओ बच्चा बचि जाइ छै। हमसब एहि तरहके कोनो भी वीडियो के मतलब बढ़ावा नहि दऽ रहल छी, अंधविश्वास नहि फैलाबऽ चाहै छी। अहूँ सब एहि तरहक चीज नहि करब, बस अहाँ सबके अगर सर जी अगर घुरता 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 कहते आ घुर के अगर ताकि देते त तकर बाद की हेतै? अगर घुर के ओ ताकि देते तऽ कहै छै मरै के संभावना रहै छै, ओ आदमी के ओ डनिया छोड़ै नहि छै, बच्चो मरि जेतै। अंधविश्वास के हमसब जे छै से बढ़ावा नहि दऽ रहल छी, लेकिन एहि सब तरह के कहानी गाँव घर में पुरान के जे लोग छथिन, पुरनका लोग सब, ओ सब कहै छथिन और ओहि के ऊपर में हमसब ई वीडियो बनाबऽ जा रहल छी। तऽ अखन देख लियौ, आब एकरा गाड़ल जेतै जमीन तर में और एतऽ गाड़ला के बाद में जाकऽ जे छै डैनिया अबै छै और डैनिया केना खेलाइ छै, और ई पूरा वीडियो देखला के बाद अहाँ सबके पता लागत। और जरूर कमेंट में बतायब कि केहन लागल मेकिंग के वीडियो। लेकिन सर जी हमरा बड़ डर होइया कने जमीन के नीचा में जाय में, कियाकि जमीन के नीचा में जाय से पहले अहाँ के मतलब ई एलाउ नहीं कर रहल ये कि की हैत नहीं हैत, आ नहीं जानि डैनिया की करत नहीं करत नहीं। हाँ, बिल्कुल सही बात। चलू हेबाको चाही, कते चैलेंजिंग रोल ई कऽ रहल छथिन, अपना आप में बहुत चैलेंजिंग रोल छै। और दोसर तरफ डैनिया के देख लियौ, एक हाथ में दिया दोसर हाथ में ढकना रहै छै, जाहिमे से आग निकलैत रहै छै। एडजस्ट करा लियै होते खत्म है बात। रुकि जाउ। एक मिनट बौआ। देखियौ। हाँ, समा जेतै आब, समा जेतै। आरो ऊपर करियौ। ठीक है। कनी और पैर दिस खुने। माथा ऊपर करियौ, माथा ऊपर। समा जेतै, हाँ। पन्नी एगो घर से आनऽ पड़तै या बोरा क्या आनऽ दाएं से पड़तै। खोरहो में? बहुत ही चैलेंजिंग रोल यऽ। ई माथा ऊपर दियौ। एने और खुनो, कनी माथा दिस। माथा दिस खुनो। तऽ दर्शक बंधु, एते ई पूरा वीडियो देखबाक लेल अहाँ सब चैनल सब बनल रहू। और अखन जे हम सब देखाबऽ जा रहल छी, अहाँ सब एना नहि करब और अहाँ सब ई नहि कहब, बेर बेर उएह बात कहै छी कि अहाँ सब ई नहि कहबै कि अहाँ सब लोक के अंधविश्वास फैला रहल छियै, ई फैला रहल छियै, ओ फैला रहल छियै। हम सब तऽ अखनो जे गाँव घर के जे कुरीति छै ओहि चीज के हम सब बाहर निकालऽ चाहै छी आ बाहर निकालि कऽ देखाबऽ चाहै छी। एतऽ तक कि जे वैज्ञानिक रहै छै, ओ जे साइंस जे छै, ओ कहै छै जे अखनो भूत प्रेत नहि होइ छै, डाइन जोगिन नहि होइ छै, जादू टोटका नहि होइ छै। लेकिन जखन अहाँ गाँव घरमे रहऽ लगबै, जब एहि कल्चरसँ अहाँ बिलोंग करऽ लगबै, ताहिके बाद जाकऽ अहाँके पता लागत जे मतलब होइ छै कि ई नहि होइ छै। और पुरनका लोक सब जब खिस्सा कहत तब जाकऽ जेना बुझाइत रहै छै जे आँखिके सामने ओ चीज भऽ रहल यऽ। तऽ ओनाहितो भी दशहरा समयमे देखै छियै कि लोक सब लहसुन टाँगि टाँगि कऽ सब घूमै छै। और जब जादू टोटका नहि होइ छै, जब डाइन जोगिन नहि होइ छै, भूत प्रेत नहि होइ छै, तऽ फेर एतेक बाबा वशीकरण हेन टेन ई आखिर की छै? अच्छा दर्शक बंधु, अगर हमर सबके जे बात जे हम कहि रहल छी बात सही छै या गलत, कमेंट में जरूर बतायब। अहाँ सब कहियो जिंदगी में अनुभव केलिए हन कि नहि? कहियो डाइन देखलिए कि नहि? कहियो अहाँ सब भूत प्रेत देखलिए कि नहि? अपन अनुभव के बारे में जरूर अहाँ सब कमेंट में शेयर करब। और देखियो पूरा वीडियो भऽ गेलाके बाद हमर चैनल के एहि फुल वीडियो देखबाक लेल, वॉच करैके लेल हमर सबके जे चैनल छै Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba express, Dhorba blogging channel, ई सब चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ, कियाकि उएह चैनल पर में हर दिन नया नया वीडियो रिलीज होइ छै और ई वीडियो फुल वॉच अहाँ ओतहि कऽ सकै छी। देख लियौ, आब खद्धा खुना चुकल छै और चूना लाल जी के एतै गाड़ल जेतन जमीन के नीचा में और डैनिया अबै छै, एकरा उखाड़ि कऽ तेल मालिश करै छै, जादू टोटका करै छै। और डैनिया जी तैयार छियै? तैयार छियै। अरे बा। और सबसँ तऽ खतरनाक रोल छन चूनालाल जी के, जे ई माटि के नीचा में जेथिन तऽ की हेतै? माटि के नीचा में मरल रहै छथिन, 7 दिन पहिले जे छै से मारि दै छनि हिनका। और आइ जे सतमी छै तऽ आइ हिनका हम उखाड़ि कऽ और जीवित कऽ कऽ थोड़ा खेलैमे काजर टीका सबटा करबै और आइ जे अपन मंत्र पूरा सिद्ध करबै और हम बनि जेबै महाडाइन। तऽ दर्शक बंधु, आइ डाइन वाला मेकिंग देखा रहल छी अहाँ सबके और काल्हि हम अहाँ सबके झिझिया के वीडियो देखायब। अहाँ सब चैनल सब बनल रहब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।